तऽ नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु। हमर न्यूज चैनल दरभंगा भौजी ब्लॉगमे स्वागत करै छी अहाँ सबके। एहि चैनलमे जे छै हमर गीत हर दिन अहाँ सबके मैथिलीमे शादी विवाह मुंडनके सुनैके मिलत, साथमे खाना पीनाके ब्लॉग भी देखैके मिलत। जतऽ जायब ओतऽके भी ब्लॉग, शॉर्ट रील, सब तरहके ब्लॉग एकर जे छै देखैके मिलत। तऽ जाउ जल्दी जल्दी हमर न्यूज चैनल दरभंगा भौजी ब्लॉगके सपोर्ट करू और सब्सक्राइब करू। अहाँ सब बस प्यार दुलार आशीर्वाद बनाउ। अखन देखियौ, खानामे जे छै हम गरम गरम पकौड़ा छानि रहलियै हन आलूके और बैगनके। अहूँ सबके खाइके यऽ तऽ आबि जाउ। ई देख लियौ, आइ जे छै हम छुट्टीमे छी और शूट पर नहि गेलियनि, तऽ सोचलहुँ जे छै आइ खानामे किछु गरमा गरम बनायल जाय। तऽ आउ, अहूँ सबके खाइके यऽ तऽ खाउ। और बस प्लीज प्लीज अहाँ सब हमरा सपोर्ट करू। 1000 सब्सक्राइबर और 4000 घंटा जल्दी जल्दी पूरा दिअ अहाँ सब, ताकि आगेके जे छै नीक नीक गीत, नीक नीक वीडियो और भी हमरा मन लागत बनाबैमे। तऽ बस अहाँ सब देखैत रहू।